नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। प्रतिनिधि सभा राष्ट्रीय सभा सदस्य लोकनि द्वारा शपथ ग्रहण। प्रतिनिधि सभा में 8 गोटे अनुपस्थित, ठाकुर खोलनि शपथ। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली फागुन 27 गते प्रतिनिधि सभा में विश्वास के मत लेता। नेपाली कांग्रेस संसदीय दल के नेता अखिल सभापति देउबा आ सिंह के उम्मीदवारी दर्ता। जनकपुर धाम सरस्वती स्कूल के विकासक लेल जनकपुर में बृहत अंतर्क्रिया कार्यक्रम संपन्न। आ प्रधानमंत्री ओली पहिल पाहुन के रूप में पाकिस्तानी प्रधानमंत्री नेपाल आबि रहल गार्ड ऑफ ऑनर प्रदान कयल जायत। आप समाचार विस्तार से। प्रतिनिधि सभाक सांसद लोकनि रवि दिन बिरिया में पद तथा गोपनीयताक शपथ लेने अछि। प्रतिनिधि सभा सदस्य निर्वाचन संपन्न भेल 3 महीना के बाद सांसद लोकनि पद तथा गोपनीयताक शपथ लेने अछि। प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य महंत ठाकुर नया बानेश्वर स्थित संघीय संसद भवन में प्रतिनिधि सभा में निर्वाचित सांसद लोकनि के पद तथा गोपनीयताक शपथ खुऔने छलखिन। ज्येष्ठ सदस्यज्यू, मान्य सदस्यज्यूहरू, म मनोहर प्रसाद भट्टराई संघीय संसदमा चाहन्छु। साथै म सम्पूर्ण मान्य सदस्यज्यूहरूलाई संसदमा प्रतिनिधि सभामा स्वागत गर्न पनि चाहन्छु। नेपालको संविधानको धारा 88 बमोजिम संघीय संसदको प्रत्येक सदनका मान्य सदस्यले सदन वा त्यसको कुनै समितिको बैठकमा पहिलो पटक भाग लिनु अघि संघीय कानून बमोजिम शपथ लिनुपर्ने व्यवस्था भए अनुसार प्रतिनिधि सभा सदस्य निर्वाचन ऐन 2074 को दफा 75 बमोजिम प्रतिनिधि सभाका मान्य सदस्यज्यूहरूको लागि यो शपथ ग्रहण कार्यक्रम आयोजना गरिएको जानकारी गराउन चाहन्छु। मान्य सदस्यहरू, यो शपथ ग्रहण कार्यक्रम सम्वत 2065 साल जेठ 15 गतेदेखि जननिर्वाचित संविधान सभाको बैठकहरू सञ्चालन भएको र सोही सभाबाट नेपालको संविधान निर्माण तथा घोषणा भएको भवनमा आयोजना भएको छ। सम्वत 2072 असोज 3 गते नेपालको संविधान घोषणासँगै रूपान्तरित व्यवस्थापिका संसदको बैठक पनि यही भवनमा सञ्चालन भएको बेहोरा समेत उल्लेख गर्न चाहन्छु। संविधान निर्माणको महत्त्वपूर्ण इतिहास भएको यस भवनमा संघीय संसदको अधिवेशन र प्रतिनिधि सभाको बैठक सञ्चालन हुनेछन्। संविधान कार्यान्वयनका लागि आवश्यक पर्ने कानून निर्माण र संघीय संसद संसदीय काम कारबाहीको जिम्मेवारीमा मान्य सदस्यज्यूहरूमा आएको छ। उपरोक्त कार्यमा संघीय संसद र मान्य सदस्यहरूको लागि म र संघीय संसद सचिवालय सदा सर्वदा तयार रहेको बेहोरा समेत म यस महत्त्वपूर्ण अवसरमा उल्लेख गर्न चाहन्छु। अब प्रतिनिधि सभाका ज्येष्ठ सदस्य मान्य महन्त ठाकुरज्यूलाई प्रतिनिधि सभाका मान्य सदस्यज्यूहरूलाई शपथ ग्रहण गराइदिनु हुन अनुरोध गर्दछु। म आफ्नो नाम मुलुक र जनताप्रति पूर्ण वफादार रही सत्यनिष्ठापूर्वक प्रतिज्ञा गर्छु। ईश्वरको नाममा शपथ लिन्छु कि नेपालको सार्वभौम सत्ता र राजकीय सत्ता नेपाली जनतामा रहेको नेपालको संविधान प्रति पूर्ण वफादार रहँदै प्रतिनिधि सभाको सदस्य पदको कामकाज प्रचलित कानूनको अधीनमा रही मुलुक र जनताको सोझो चिताई कसैको डर नमानी पक्षपात नगरी पूर्वाग्रह वा खराब भावना नलिई पदीय गोपनीयता कायम राखी ईमानदारी साथ गर्नेछु। शपथ ग्रहण से आगू नवनिर्वाचित प्रतिनिधि सभाक सांसद लोकनि के संघीय संसद सचिवालय के महासचिव मनोहर प्रसाद भट्टराई स्वागत केने छलथि। प्रतिनिधि सभा में 275 गोटे सांसद रहल छथि। संसद सचिवालय प्रतिनिधि सभाक सदस्य लोकनि के सम्मान में चायपान कार्यक्रम समेत आयोजन केने छल। राष्ट्रपति विद्या भण्डारी सोमदिन बेरिया में 4 बजे संघीय संसद के अधिवेशन आह्वान केने छली। प्रतिनिधि सभा के 4 गोटे सांसद रविदिन के शपथ में अनुपस्थित रहलनि। संसद सचिवालय के अनुसार 275 सदस्य प्रतिनिधि सभा में शपथ में माओवादी केंद्रक 2 आ राष्ट्रीय जनता पार्टी राजपा नेपाल के 2 गोटे सांसद छथि। टीकापुर हत्या प्रकरण के योजनाकार कहल गेल कैलाली 1 से निर्वाचित रेशम चौधरी थुना में रहल छथि। सर्लाही 2 से निर्वाचित राजपा अध्यक्ष मंडल के सदस्य महेंद्र राय यादव समेत अनुपस्थित रहलनि। प्रतिनिधि सभा में नागरिकताक आधार में ज्येष्ठ सदस्य रहल यादव कागजी रूप में मात्र ज्येष्ठ सदस्य रहल स्वीकार करैत संसद के मर्यादा राख स्वयं ज्येष्ठ सदस्य के शपथ नहीं लेने धारणा रखलनि। यादव स्वीकार केने रहती त राष्ट्रपति से शपथ लक प्रतिनिधि सभाक सदस्य लोकनि के शपथ खोएबाक हुनके कार्यक्रम छल। ओ अस्वीकार केला के बाद हुनका बाद ज्येष्ठ सदस्य के रूप में महंत ठाकुर प्रतिनिधि सभा सदस्य के शपथ खोने छलथि। ओहिसँ आगू ठाकुर शीतल निवास में राष्ट्रपति से शपथ लेने छलथि। राष्ट्रीय सभाक सांसद लोकनि रविदिन बेरिया में पद तथा गोपनीयताक शपथ खेलने अछि। संघीय संसद भवन नया बानेश्वर में राष्ट्रीय सभाक ज्येष्ठ सदस्य तारादेवी भट्ट पद तथा गोपनीयताक शपथ हुनका सबके खुआउने छली। ओहिसँ आगू संघीय संसद सचिवालय के महासचिव मनोहर प्रसाद भट्टराई सांसद लोकनि के स्वागत केने छलथि। राष्ट्रीय सभा में 59 गोटे सांसद लोकनि सब रहल छथि, मुदा सरकार के सिफारिश में राष्ट्रपति मनोनीत कईने राष्ट्रीय सभा में मनोनीत 3 गोटे सदस्य सांसद लोकनि के तत्काल पद तथा गोपनीयताक शपथ नहि कराबऽ सर्वोच्च अदालत अंतरिम आदेश जारी केला के बाद रविदिन 56 गोटे सांसद लोकनि मात्रे पद तथा गोपनीयताक शपथ खेलने अछि। शपथ ग्रहण समारोह सम्पन्न भेल लगते संघीय संसद सचिवालय सांसद लोकनि के सम्मान में जलपान कार्यक्रम के आयोजना समेत केने छल। प्रतिनिधि सभा राष्ट्रीय सभा के 48 गोटे सांसद लोकनि मातृभाषा में पद तथा गोपनीयताक शपथ खेलने अछि। प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभा के 48 गोटे सांसद लोकनि मातृभाषा में शपथ खेलने अछि। रविदिन बेरिया में संघीय संसद भवन नया बानेश्वर में भेल शपथ ग्रहण समारोह में प्रतिनिधि सभाक 171 गोटे आ राष्ट्रीय सभाक 55 गोटे सांसद लोकनि पद तथा गोपनीयताक शपथ खेने छलथि। जाहिमध्ये दुनू सदन में क 48 गोटे सांसद लोकनि मातृभाषा में शपथ लेने संघीय संसद सचिवालय के सहसचिव कृष्ण हरि खड्का जानकारी करौने छथि। जानुसार सबसँ बेसी मैथिल भाषा में 16 गोटे सांसद शपथ लेने अछि। तहिना क नेपाली, हिंदी, अवधी, थारू, भोजपुरी, तामाङ भाषा में समेत शपथ खाल गेल अछि। प्रतिनिधि सभा में 275 आ राष्ट्रीय सभा में 59 गोटे सांसद सब रहल छथि। सांसद लोकनि मातृभाषा में समेत शपथ लेबऽ पाबऽ के संवैधानिक व्यवस्था अछि। सोमदिन बेरिया में 4 बजे संघीय संसद के पहिल अधिवेशन आह्वान कयल गेल छल। ओहिसँ पूर्व राष्ट्रपति विद्या भण्डारी प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य महंत ठाकुर आ राष्ट्रीय सभा के ज्येष्ठ सदस्य तारादेवी भट्ट के शपथ खुऔने छली। राष्ट्रपति भण्डारी रविदिन राष्ट्रपति भवन शीतल निवास में प्रतिनिधि सभाक ज्येष्ठ सदस्य राष्ट्रीय जनता पार्टी नेपालक नेता ठाकुर आ राष्ट्रीय सभाक ज्येष्ठ सदस्य भट्ट के पद तथा गोपनीयताक शपथ खुऔने छलथि। नागरिकता में भेल त्रुटि के कारण ज्येष्ठ सदस्य बनल राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के सांसद महेंद्र राय यादव स्वयं शपथ में उपस्थित नहीं होबाक जानकारी संघीय संसद सचिवालय के करौला के बाद 75 वर्षीय ज्येष्ठ सदस्य ठाकुर ज्येष्ठ सदस्य के शपथ लेने छलथि। नेपालको संविधानप्रति पूर्ण वफादार गर्दै प्रतिनिधि सभा सदस्य पदक कामकाज प्रचलित कानून अधीन में प्रचलित कानूनको अधीनमा रही प्रचलित कानूनक अधीन में रही मुलुक र जनताको सोझो जिताई देश आ जनता के हित में सत्यनिष्ठापूर्वक संवैधानिक व्यवस्था अनुसार प्रतिनिधि सभाक ज्येष्ठ सदस्य प्रतिनिधि सभा के सदस्य आ राष्ट्रीय सभाक ज्येष्ठ सदस्य राष्ट्रीय सभाक सदस्य लोकनि के शपथ खुआबऽ पड़ैत अछि। ओहिके लेल प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य ठाकुर आ राष्ट्रीय सभा के ज्येष्ठ सदस्य भट्ट राष्ट्रपति सँ पद तथा गोपनीयताक शपथ लेने छलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आगामी फागुन 27 गते प्रतिनिधि सभा में विश्वास के मत लेबऽ के कार्यक्रम तय भेल अछि। प्रतिनिधि सभा में प्रतिनिधित्व करऽवला राजनीतिक दलक प्रतिनिधि के रवि दिन के बैसार में ओहि मिति में सहमति भेल संघीय संसद सचिवालय के प्रवक्ता डाक्टर भरत राज गौतम जानकारी करौने छथि। प्रधानमंत्री नियुक्त भेल 30 दिन भीतर प्रतिनिधि सभा में विश्वास के मत लेबऽ पड़बाक प्रावधान संविधान के धारा 76 के 4 में व्यवस्था कयल गेल अछि। नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल आम जनता आ सचेत नागरिक के इच्छा एमाले संघ पार्टी एकता संभव भेल धारणा रखने अछि। अध्यक्ष दाहाल 14 वर्ष जेल जीवन बितौनाइ समेत एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली आ वनवास रहल अपना बीच के भेंटघाट समेत पार्टी एकता के संभव कराबऽ सफल भेल धारणा रखले। दीनानाथ शर्मा द्वारा लिखित बाहर खरी को बोट मुनि नामक निबंध संग्रह के रवि दिन ललितपुर में विमोचन करितो दू पार्टी बीच के एकता में साहित्यकार लोकनि के सुझाव समेत उल्लेख्य भूमिका निर्वाह कने स्मरण करौने छलथि। अध्यक्ष दाहाल जनता इतिहास के निर्माता भेल कहैत हुनका सबके सुझाव अनुसार अगाडि बढ़ के संस्कृत दिस स्वयं सब अग्रसर भेल दावी समेत कयलनि। ओ जनता आ सचेत नागरिक के व्यवहार के देखकर नयाँ सरकार अगाडि बढ़त प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। ऐतिहासिक प्रकाशन थलो र अनि अनेक उतार चढावहरू भोगेर आयो। अर्को 14 वर्ष वनवास बसेर सबै उतार चढावहरू भोगेर आएर एउटा संयोग यस्तो बन्यो कि हामी अब एक हुनुपर्छ भनेर मैले भनेको थिएँ र अहिले हामी त्यो ठाउँमा पुगेका छौँ। र म के सोध्छु भने यो हामी सबैको चाहनाको अभिव्यक्ति हो। यहाँ साहित्यकारहरू, कलाकारहरू, श्रमजीवी मजदुरहरू, किसानहरू, सबै खाले बुद्धिजीवीहरू, संस्कृतिकर्मीहरू, पत्रकारहरू, सबै सबैको चाहना पनि नेपाल राष्ट्र अझ बलियो भएर जाओस्, यसको आत्मसम्मान, यसको राष्ट्रिय स्वाधीनता अझ सुदृढ भएर जाओस् भन्ने चाहनाकै अभिव्यक्ति हामीले दिएको मात्रै हो। यदि जनतामा या आम सचेत नागरिकहरूमा त्यो चेतना हुँदैन थियो, त्यो चाहना हुँदैन थियो भने यो सम्भव थिएन। त्यसकारण अन्ततः इतिहासको निर्माता हामी जनता नै हो भनेर भन्छौँ। कुनै अलौकिक व्यक्ति या कुनै महापुरुष या कुनै राजा महाराजा होइन। जस्तो कि विगतमा इतिहास लेख्दा राजा महाराजा या त्यस्ता वीर या अलौकिक व्यक्तित्व या अलौकिक शक्तिलाई अध्यक्ष दाहाल साहित्यिक कृति सब श्रमजीवी जनताक हित होब जग्गा सिर्जना होब प्रभागमा समेत जोर देने छलथि। कार्यक्रम में बजैत संस्कृतविद सत्यमोहन जोशी साहित्यिक रचना सँ भाषा संस्कृति के श्रीवृद्धि में योगदान देब पड़बाक आवश्यकता में जोर देने छलथि। ओ गाउँले जीवनसँग मेल खाजोकर साहित्यिक सिर्जना कयल गेल कहैत निबंध के लेखक शर्मा के प्रशंसा समेत केने छलथि। संस्कृत विद जोशी निबंध के माध्यम से साहित्यकार सब विश्व साहित्य में उल्लेखनीय योगदान दैत आयल स्मरण करौने छलखिन। नेपाली कांग्रेस संसदीय दल के नेता में पार्टी सभापति शेरबहादुर देउवा आ पूर्व महामंत्री प्रकाश मान सिंह उम्मीदवारी देलनि अछि। रविदिन बेरिया में पार्टी संसदीय दलक कार्यालय सिंहदरबार में सभापति देउवा आ पूर्व महामंत्री सिंह संसदीय दल के नेता में उम्मीदवारी दर्ता करौने छथि। सभापति देउवा वारिस मार्फत उम्मीदवारी दर्ता करौने छलथि। सभापति देउवा के प्रस्तावक में विजय कुमार गच्छदार रहल छथि त समर्थक मान बहादुर विश्वकर्मा छथि। देउवा के उम्मीदवारी मनोनयन नेता बालकृष्ण खाँड करौने छलथि। सिंह के सीता देवी यादव प्रस्तावक छलनि त संजय गौतम समर्थन केने छलथि। देउवा आ सिंह संसदीय दल के नेता में उम्मीदवारी देने निर्वाचन समितिक संयोजक चीन काजी श्रेष्ठ जानकारी करौने छथि। र माननीय प्रकाश मान सिंहजीको चाहिँ दुईजनाको चाहिँ उम्मेदवारी अहिले दर्ता भएको छ। दल के नेता में उम्मीदवारी देने लगते दोनों नेता अपन जीत सुनिश्चित रहल दावी केने छल। सभापति देउवा के उम्मीदवारी दर्ता कराबऽ गेल नेता खान सभापति देउवा के सर्वसम्मति में संसदीय दलक नेता बनाबऽ स्वयं सब सफल होबाक प्रतिक्रिया देने छलथि। नेपाली कांग्रेस सभापति शेरबहादुर देउपालाई नै प्रतिनिधि सभाका सबै सदस्यहरू, नेपाली कांग्रेस संसदका सबै सदस्यहरूले उहाँलाई सर्वसम्मत रूपमा मान्न सकिन्छ र त्यही खालको सदाशयता सबै सदस्यहरूले देखाउनुहुन्छ भन्ने हामीलाई विश्वास छ। तहिना दोसर प्रतिस्पर्धी सिंह देउबा सफल भेलासँ स्वयं संसदीय दल के नेता में उम्मीदवारी देने दावी केने छलथि। ओ स्वयं विजय हैब त संसद में पार्टी के सशक्त प्रतिपक्षी के रूप में भूमिका निर्वाह कर खार हैब प्रतिक्रिया देलनि। सोमदिन भोर में 10 बजे से 1 बजे धरि कांग्रेस संसदीय दल के मतदान होबय जा रहल अछि। कैलाली क्षेत्र नंबर 1 से निर्वाचित सांसद तथा टीकापुर घटनाक मुख्य आरोपी रेशम चौधरी सहित 24 गोटे बंदी सब कारागार में अनशन शुरू केने छथि। चौधरी सहित टीकापुर कांड में पूर्व पक्ष के लेल थुना में रहल 24 गोटे अनशन में बैसल जानकारी प्राप्त भेल अछि। कैलाली पुलिस प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक सागर बोहरा साँझ में 5:22:40 से ओ सब अनशन में बैसल छथि। सांसद चौधरी संसद में शपथ लेबऽ पाबऽ पड़बाक, टीकापुर घटनाक सब बंदी के रिहाई करऽ पड़बाक लगायत के माग राखि ओ सब अनशन में बैसल खबर आयल प्रहरी प्रवक्ता बोहरा जानकारी करौने छथि। संघीय संसद प्रतिनिधि सभा के सभामुख आ राष्ट्रीय सभा के अध्यक्ष तहिना प्रधानमंत्री विश्वास के मत लेबऽ के कार्यतालिका सार्वजनिक केलक अछि। रविदिन संघीय संसद आह्वान केने सर्वदलीय बैसार में प्रतिनिधि सभा के सभामुख आ राष्ट्रीय सभा के अध्यक्ष तहिना प्रधानमंत्री विश्वास के मत लेबऽ के कार्यतालिका सहमति जुटौलक अछि। 26 गते प्रतिनिधि सभा के सभामुख, 27 गते प्रधानमंत्री के विश्वास मत आ 30 गते राष्ट्रीय सभा के अध्यक्ष के निर्वाचन करबाक कार्यतालिका में सहमति कयल गेल सत्तारूढ़ एमाले सांसद भानुभक्त ढकाल जानकारी करौने छथि। 29 गते निर्वाचन आयोग राष्ट्रपति निर्वाचन के कार्यतालिका सार्वजनिक क चुकल अछि। सोमदिन संघीय संसद के पहिल अधिवेशन आह्वान कयल गेल अछि। संवैधानिक व्यवस्था अनुसार संघीय संसद के पहिल अधिवेशन सम्पन्न भेल मिति से 15 दिन भीतर प्रतिनिधि सभा के सभामुख, उपसभामुख, राष्ट्रीय सभा के अध्यक्ष, उपाध्यक्ष के निर्वाचन सम्पन्न क लेबऽ पड़ैत अछि। तहिना कऽ सरकार गठन भेल मिति से 1 महीना भीतर संसद में प्रधानमंत्री विश्वास के मत लेबऽ पड़ैत अछि। भोलि पहिलो बैठक बसेपछि 26 गते सभामुखको निर्वाचन, 27 गते प्रधानमन्त्रीले विश्वासको मत लिने, 29 गते राष्ट्रपतिको निर्वाचन भएको कारणले हामीले त्यो कार्यक्रम राख्नै परेन। त्यो निर्वाचन आयोगकै कार्यक्रम भइहाल्यो र राष्ट्रिय सभाको अध्यक्षको निर्वाचन हामीले चाहिँ 30 गते गरेर यो निर्वाचन सहितका कार्यतालिकाहरू र भोलिदेखि बैठक शुभारम्भ गर्ने खालको सहमति गरेर भोलि कार्यविधि, अन्तरिम कार्यविधिलाई पनि पास गर्ने गरी आजको बैठक चाहिँ सम्पन्न गर्यो। सर्वदलीय बैसार से प्रतिनिधि सभा राष्ट्रीय सभा के अंतरिम कार्यविधि के अंतरिम रूप देव के अछि। काल्हि संसद के पहिल बैसार से पारित कर जका अंतरिम कार्यविधि के अंतिम रूप देल गेल सत्तारूढ़ माओवादी केन्द्रक सांसद दीनानाथ शर्मा जानकारी करौने छथि। प्रतिनिधि सभा र राष्ट्रिय सभाको अन्तरिम कार्यविधिलाई सर्वदलीय रूपमा अन्तिम रूप दिने काम भयो र त्यो चाहिँ अब पारित हुन्छ। भोलिको चाहिँ बैठकले त्यसलाई पारित गर्छ। बैसार में राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के नेता महेंद्र राय यादव के उमेर विवाद में पड़ला के कारण प्रतिनिधि सभा के दोसर ज्येष्ठ सदस्य महंत ठाकुर के प्रतिनिधि सभा के सांसद लोकनि के शपथ कराबऽ उपयुक्त होबाक सुझाव देल गेल छल। तहिना के बैसार में पार्टी के प्रतिनिधि सभा सदस्य रेशमलाल चौधरी के सुरक्षित ढंग से शपथ ग्रहण आ संसद के कार्यवाही में भाग लेबऽ के व्यवस्था कर समेत फेर से आग्रह कयल गेल नेता बिरखेश चंद्रलाल जानकारी देलनि अछि। महेंद्र प्रसाद राय यादवजीले शपथ ग्रहण म चाहिँ मेरो उमेरको विवाद देखिएको हुनाले चाहिँ म नगरौँ, त्यस्तो विवादास्पद स्थितिमा नगरौँ भनेर चाहिँ उहाँले जानकारी गराउनुहुन्छ। र अब त्यसपछि हाम्रो चाहिँ राजपाको संयोजक मोहन ठाकुर सबैभन्दा ज्येष्ठ भएको हुनाले अब उहाँले शपथ ग्रहण गराउनुहुन्छ। र त्यसपछि हामीले रेशमलाल चौधरीजीको बारेमा पनि त्यहाँ चाहिँ फेरि अहिले पनि हामीले कुरा उठायौँ कि उहाँलाई राज्यले सुरक्षा दिएर उहाँलाई ल्याएर शपथ ग्रहण गराउनुपर्छ। कैलाली क्षेत्र नंबर 1 से निर्वाचित राष्ट्रीय जनता पार्टी नेपालक सांसद चौधरी कैलाली घटनाक हत्या आरोप में कारागार चलान कयल गेल छनि। जनकपुर के तत्कालीन चर्चित आ वर्तमान में असमंजस में रहल सरस्वती उच्च मावि के फेर से पूर्वत अवस्था में घुराब पहल शुरू कयल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के आयोजना में रवि दिन जनकपुर में भेल शिक्षाक विकास में सरस्वती स्कूल के योगदान विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम के वक्ता लोकनि चरम राजनीतिकरण के कारण विद्यालय के अवस्था दयनीय बनैत जा रहल धारणा रखने छलथि। विद्यालय के दाता परिवारक सदस्य इंजीनियर प्रकाश चंद्र शाह विद्यालय सुधार के लेल अपन तर्क रखने छलथि। एकर अवस्था बहुत जीर्ण अवस्था छै। अखन हम जे सुनै छी ताहि प्रकार से 3 घंटे से 4 घंटे पढ़ाई होइ छै। बच्चा के संख्या जे छै, पढ़े वाला बच्चा के संख्या 300 से 400 छै। तो बहुत दुर्भाग्य के बात छै। जै स्कूल के जे छै एते बड़ा जे छै गौरव गरिमा, एकर पृष्ठभूमि और राष्ट्रपति जैसन व्यक्ति जे छै उनकर शिक्षा एहिठाम भेलै, गृह मंत्री विमलेन्द्र जी के शिक्षा एहिठाम भेलै। अखन जे आयल छै पूर्व कुलपति उपकुलपति जे छै जनकपुरे के व्यक्ति छै सुरेश राज शर्मा जी, तो बहुत चिंतित छी। वही सरस्वती हाई स्कूल के प्रोडक्ट छी। 3 क्लास से 10 क्लास तक लगभग 38 वर्ष पहिने 2026 साल में हमसब एसएससी पास करने छी। तैं मोह ममता तो जरूर अछि, मुदा जे आइ देखली है ताहिसँ बड़ा मर्माहत भेलहुँ। वास्तव में बहुत अस्त व्यस्त अवस्था छै। एखन प्लानिंग एलैए 28 करोड़ बड़ भारी बात नहीं छै। जनकपुर के शान छै, ओ एकटा शान छै। आइ बड़का बड़का इंस्टीट्यूट सब खुलि रहल छै, खुलबाक चाही, लेकिन सरस्वती हाई स्कूल के जे अपन ऐतिहासिकता छै, ओहि ऐतिहासिकता के 70 वर्ष के ऐतिहासिकता छै, ओहि ऐतिहासिकता के कायम करऽ के लेल निश्चित रूपेण एकर एहिमे लगानी हेबाक चाही, सरकारी लगानी हेबाक चाही, सामाजिक क्षेत्र के लगानी हेबाक चाही आ जनप्रतिनिधिके रूपमे जेना हमहूँ सब जो विद्यार्थी छी, जो एहिठाम के बड़ा सुन्दर बात कहलखिन एहिठाम सचिव महोदय, कोन तरहक लगानी देबाक चाही, सम्पूर्ण क्षेत्रसँ लगानी एकरा भेटबाक चाही। स्कूलक पूर्व विद्यार्थी एवं शिक्षाविद डाक्टर सुरेश राज शर्माक प्रमुख आतिथ्य में भेल कार्यक्रम में उपस्थित जनकपुरक चर्चित एवं बौद्धिक वर्ग के व्यक्तित्व लोकनि सरस्वती स्कूल के पुनर्आगमन हैत त जनकपुर धाम के शिक्षा स्तर फेर से बढ़त धारणा रखलनि। 5-7टा जिला में सिन्धुली, रामेछाप, उदयपुर और दोलखा लगायत धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही एहि भेग में शिक्षा के विकास में सरस्वती माध्यमिक विद्यालय स्कूल के की योगदान छै एहि पर बहस लागि गेल छै। और ई अंतर्क्रिया कार्यक्रम और ई जे सरस्वती मावि के जे अवस्था छै एकरा केना मतलब इसी से सुधार कयल जा सकै छै। और मूल रूप से की है जे 2004 साल में स्थापना कयल गेल सरस्वती स्कूल जनकपुर आ धनुषा सहित महोत्तरी, सिरहा, सर्लाही, सिन्धुली, सप्तरी सहितक जिला सभमे समेत योगदान देलासँ पूर्वत अवस्था में घुराब समेत प्रयास कयल गेल जनकपुर धाम उपमहानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह धारणा रखलनि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के गृहमंत्री ज्ञान कुमार यादव सहितक उपस्थिति छलनि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत प्रदेश के शिक्षा नीति काल्हि के शिक्षा के गुणस्तर के दिशा निर्देश करबाक धारणा रखलनि अछि। निजी तथा आवासीय विद्यालय ऑर्गेनाइजेशन नेपाल प्याप्सन के प्रदेश स्तरीय पहिल साधारण सभा के संबोधन करैत मुख्यमंत्री राउत एखन के शिक्षा टिकाऊ, बिकाऊ, स्वरोजगार आ प्रतिस्पर्धात्मक किछो नहीं रहल आरोप लगौलनि अछि। जस्तो मलाई लागेको छ आउने दिनमा यो प्रदेशको शिक्षा नीतिले मलाई के लाग्छ भने भोलिको शिक्षा कस्तो हुनुपर्छ त्यसले निर्धारण गर्छ। अहिले जुन किसिमको शिक्षा हामी दिइरहेका छौँ, जुन किसिमको शिक्षा हामी अहिले अवलम्बन गरेका छौँ, यो इमान्दारीका साथ भन्ने हो भने न यो प्रतिस्पर्धात्मक छ, न यो बिग्ने खालका छ, न यो शिक्षाले जुन युवाहरू आज विदेश पलायन भइराखेका छन् त्यसको चाहिँ स्वदेशभित्र रोजगार दिन सक्ने मलाई लाग्दैन कि यसले चाहिँ त्यस्तो सहयोग गरिराखेको। मुख्यमंत्री राउत भरोसगर शिक्षाक लेल प्राविधिक शिक्षा दिस जोड़तोड़ के साथ अग्रसर होबय पड़बाक में समेत जोड़ देने छलथि। कार्यक्रम के संबोधन करैत प्रदेश के आंतरिक मामिला तथा कानून, आर्थिक मामिला तथा योजना मंत्री ज्ञान कुमार यादव आ विजय कुमार यादव प्रदेश नंबर 2 में कोनो समेत बहाना में शैक्षिक संस्था बंद आब होबय नहि देबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। सरकार 2 नम्बर प्रदेश हामी भनेका छौँ, 2 नम्बर प्रदेश कदापि कुनै हालतमा कम्प्रोमाइज गर्दैन र यस्ता गलत क्रियाकलाप गर्ने मान्छेहरूलाई तुरुन्त हामी कानुनी दायरामा ल्याउने प्रतिबद्धता पनि हामी गर्न चाहन्छौँ र शिक्षा क्षेत्रमा हामीहरूको कुनै किसिमको कम्प्रोमाइज हुँदैन। जोसुकैसँग हामीले चाहिँ यो गुणस्तरीय शिक्षाको लागि हातोमालो गरेर अगाडि बढ्नु। देशलाई शासन गर्ने राणाकालमै अलिकता त्यसको महत्त्व दिएछ, तर 2007 सालको राजनीतिक परिवर्तनपछि शिक्षा क्षेत्रमा लगानी गर्ने र शिक्षा क्षेत्रमा जानुपर्छ भनेर सरकारले नै 2007 सालमा यो परिवर्तनको सरकार जुन परिवर्तन गरेको थियो, हामी नेपाली जनता मिलेर जहानिया शासनलाई अन्त गरेको थियौँ, त्यहाँदेखि शिक्षाको सुरुवात नेपालमा भएको। कार्यक्रम में प्याप्सन के केंद्रीय पदाधिकारी लोकनि चंदा आतंक बंद हड़ताल से पीड़ित रहल स्वयं सब गुणस्तरीय शिक्षा प्रदान करैत आबि रहल रहितो ओहि बापत के शैक्षिक शुल्क निर्धारण करऽ के अधिकार अपना सबके देबऽ पड़बाक धारणा रखने छलथि। प्रदेश नंबर 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनार विकास आ समृद्धि के पहिल प्राथमिकता देबऽ निर्देशन देलनि अछि। पर्सा जिला में विभिन्न विकास निर्माण के काम कर रहल सरकारी तथा गैर सरकारी संस्था ठेकेदार कंपनी सबके पहिल बेर ओ विकास के काम तोकल गेल समय में संपन्न कर निर्देशन देलनि। पृथ्वी राजमार्ग से आगू निर्माण के परिकल्पना कयल गेल होला कि राजमार्ग बढ़ नहीं सकि रहल अछि। कछुआ के गति में निर्माण के काज अगाडि बढ़ि रहल अछि कहैत ओ पुरान मानसिकता के कारण विकास के काम होबऽ नहीं सकल धारणा रखने छलथि। 15-15 दिन में सरोकार वाला सरकारी निकाय आ निर्माण कंपनी बीच बैसार बैस कऽ विकास के काम में आबऽ वाला समस्या समाधान करऽ पड़बाक हुनक कहब छलनि। सोमदिन नेपाल आबऽ लागल पाकिस्तानी प्रधानमंत्री शाहिद अब्बासी के सरकार सैनिक मंच टूरी खेल में गार्ड ऑफ ऑनर प्रदान करत। एहिसँ आगू विदेशी उच्च स्तरीय पाहुन के विमानस्थल में गार्ड ऑफ ऑनर देबऽ के कार्यक्रम रहैत छल। सोमदिन भेड़िया में विमानस्थल में उतरऽवला पाकिस्तानी प्रधानमंत्री ओतय से सीधा टूरी खेल पहुँचता। टूरी खेल में हुनका प्रधानमंत्री ओली स्वागत करऽ के साथे सैन्य टुकड़ी गार्ड ऑफ ऑनर के सम्मान प्रदान करत। 2 दिवसीय भ्रमण में नेपाल आबऽ लागल अब्बासी भ्रमण के पहिल दिन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संग भेंटवार्ता करत। मंगल दिन स्वदेश घुरऽ से आगू राष्ट्रपति संगे हुनक शिष्टाचार भेंट हैत। पाकिस्तानी प्रधानमंत्री के बैसक के व्यवस्था हयात होटल में मिलाओल गेल अछि। सर्वोच्च अदालत कांतिपुर विरुद्ध के अपहेलना मुद्दा पर रवि दिन से बयान लेबऽ के काज शुरू कयलक अछि। सर्वोच्च अदालत के न्यायाधीश द्वय बम कुमार श्रेष्ठ आ डम्बर कुमार शाही के इजलास में रवि दिन कांतिपुर के निर्देशक स्वस्तिका सिरोहिया के बयान लेल गेल अछि। सोमदिन कांतिपुर के अध्यक्ष कैलाश सिरोहिया, प्रधान संपादक सुधीर शर्मा आ संवाददाता कृष्ण गेवाली संग बयान लेबऽ के सर्वोच्च अदालत जनौलक अछि। बयान के लेल अदालत पहुंचल कांतिपुर दैनिक के प्रधान संपादक शर्मा अदालत पर भेल विवाद के बाहर लौनाई अपहेलना में हो भी नहीं सकबाक तर्क रखलनि अछि। ओ प्रधान न्यायाधीश गोपाल प्रसाद पराजुली के नागरिकता के जन्ममिति आ शैक्षिक प्रमाण पत्र विवाद में अयला सँ ओकरा समाचार बनौला पर अदालत के अपहेलना नहीं भेल स्पष्ट केने छलथि। कति साँगुरो या फराकिलो बनाउने भन्ने हुन्छ, त्यसले गर्दा यो लार्जर एउटा प्रेसको रूपमा र प्री सेन्सरसिप नेपालमा हुने कि नहुने भन्ने कुरासँग सम्बन्धित छ। त्यसले गर्दाखेरि मलाई लाग्छ यो लार्जर सोलिडारिटी पनि त्यही ढङ्गले भएको छ, यसको निम्ति हामी आभारी छौँ। हामीले उहाँको प्रधान न्यायाधीशको पदमा जो व्यक्ति हुनुहुन्छ उहाँको जन्ममिति र प्रमाणपत्र सम्बन्धी न्युज जो सर्वोच्च अदालतमै पनि त्यो विषयमा बहस भइरहेछ र न्याय परिषदमा पनि त्यो रेकर्डेड कुरा छ, यो बहस विवादको विषय हो भनेर त्यो विवादलाई हामीले उठाएका हौँ। अदालतको न्यायिक प्रक्रियासँग डे टु डे अफेयरसँग यसको कुनै पनि लेनदेन छैन, त्यसले गर्दा यो अदालतको अवहेलना हुनै सक्दैन। उहाँको जन्ममितिको विवाद उहाँ आफैले निरूपण गर्नुभयो भने, निर्णय दिनुभयो भने मलाई लाग्छ यो विवादको विषय नै होइन, अवहेलना त परैको कुरा हो। खास गरी यत्रो सार्वजनिक ओहदामा बसेको मान्छेले यो खालको विवाद आउँदाखेरि प्रधान न्यायाधीश पराजुली के विवादित नागरिकता आ शैक्षिक प्रमाणपत्र के विषय में छापल गेल समाचार अदालत के अपहेलना भेल कहैत सर्वोच्च अदालत कांतिपुर मीडिया ग्रुप के अध्यक्ष सिरोहिया, निर्देशक स्वस्तिका, कांतिपुर दैनिक के प्रधान संपादक शर्मा आ संवाददाता कृष्ण गेवाली के अदालत में अपने उपस्थित भऽ आदेश बयान देबऽ आदेश देने छल। सीरियल किलर शकील हुसैन मियाँ के कतार में गिरफ्तार कर नेपाल लाओल गेल अछि। विभिन्न 7 व्यक्ति के हत्या में संलग्न शकील 2064 साल से फरार छल। हुनका अंतर्राष्ट्रीय प्रहरी संगठन इंटरपोल के कतार शाखा व गिरफ्तार कर इंटरपोल नेपाल के जिम्मा लगौलक अछि। आ रविदिन नेपाल समेत लाओल गेल अछि। हुसैन के अदालत में पेश करय के तैयारी कयल गेल प्रहरी प्रधान कार्यालय के डीआईजी मनोज न्यौपाने बतौलनि। अखार 4 गते 2072 साल में हुसैन के नाम में इंटरपोल में रेड कर्नर नोटिस जारी कयल गेल छल। पुलिस के मस्ट वांटेड सूची में रहल शकील टिकुलिया 7 सप्तरी के छथि। ओ अपन ससुर आ पुतोह के समेत हत्या केने बताओल गेल अछि। शकील के अपराध कर्म 2064 साल से शुरू भेल छल। हुनका ऊपर सप्तरी के मलनिया के अरुल मिया आ पांडव पासवान के हत्या केने समेत विभिन्न आरोप सब अछि। अर्थविद लोकनि नेपाल के आर्थिक विकास के ढांचा बनाबऽ शुरू कयलनि अछि। अर्थविद डॉक्टर पुण्य प्रसाद रेग्मी देश में भेल राजनीतिक परिवर्तन संग मेल खाइ जोकर देश के आर्थिक विकास के ढांचा बनाबऽ शुरू कयल गेल जानकारी देलनि अछि। नेपाल विकास अनुसंधान प्रतिष्ठान रविदिन काठमांडू में आयोजना केने कार्यक्रम में ओ संघीयता अनुकूल होबय जकाँ नेपाल विकास के आर्थिक ढांचा बनाबऽ लागल स्पष्ट केने छलथि। विषयगत विज्ञ सब संगे सुझाव ल 2 महीना भीतर तैयार होबयवला आ ओहन किसिम के नेपाल के आर्थिक विकास के ढांचा बनाबऽ लागल हुनक कहब छलनि। सरकार के देश बनाबऽ सहज होबय जकाँ ओ काम करऽ लागल प्रतिष्ठान के संस्थापक समेत रहल रेग्मी जानकारी करौने छलथि। र अहिले चाहिँ जुन स्थायी सरकार एक किसिमले स्थानीय प्रदेश केन्द्रको सरकार स्थायी सरकारले एउटा आशा चाहिँ के पलाएको छ भने यति बेला हामीले राम्रो मेहनत गरेर विज्ञहरूले नेपालको एउटा खाका आर्थिक विकासको खाका उहाँहरूलाई दिन सक्यौँ भनेपछि उहाँहरूलाई पनि काम गर्न सजिलो हुने र हाम्रो विज्ञतालाई पनि प्रयोग हुने सदुपयोग हुने यो अवसर हो भनेर हामीले चाहिँ नेपाल विकासको खास गरेर चाहिँ आर्थिक ढाँचा फेडरल सिस्टम अनुसारको आर्थिक ढाँचाको हामीले आज कार्यक्रम गऱ्यौँ। स्थानीय स्तरको समेत तथ्याङ्कहरू सङ्कलन गरेर अर्थविद लोकनि प्रदेश आ स्थानीय तह के सब निकाय में पहुँच के सुझाव संकलन का आर्थिक ढांचा तैयार करत। प्रतिष्ठान कर्णाली प्रदेश में ऐसा आगू ओतऽ के आर्थिक ढांचा के विषय में आवश्यक सुझाव देबय के काम सम्पन्न कऽ चुकल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। प्रतिनिधि सभा राष्ट्र सभा सदस्य लोकनि द्वारा शपथ ग्रहण। प्रतिनिधि सभा में 8 गोटे उपस्थित, ठाकुर खोलनि शपथ। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली फागुन 27 गते प्रतिनिधि सभा में विश्वास के मत लेता। नेपाली कांग्रेस संसदीय दल के नेता के लेल सभापति देउबा आ सिंह के उम्मीदवारी दर्ता। जनकपुर धाम सरस्वती स्कूल के विकासक लेल जनकपुर में बृहत अंतर्क्रिया कार्यक्रम सम्पन्न। आ प्रधानमंत्री ओली पहिल अतिथि के रूप में पाकिस्तानी प्रधानमंत्री नेपाल आबि रहल गार्ड ऑफ ऑनर प्रदान कयल जायत। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।